उगेला माथा करे चना चौन आ साउने भादो में बरेला बदरिया मोर नाचे क्षमा छम। साउने भादो में बरेला बदरिया मोर नाचे क्षमा छम। साउन भादो में जे है मोर सब जे वर्षा में नचैत रहैया क्षमा छम, जे देख कऽ एकदम मन जे है खुशित भऽ जाइ है। आँय आ देखियौ चैत महीना कते नहि धाह लगै है रौदा वाला माथा पर, जे माथा चन चन बाबू। उड़ रहल हन। बाबू कथी करै छ? की बात हौ गे, की बात हौ? एकटा बात छलै। कोन बात छलै? आँय कहिने होइया मुँह खोलि कऽ। ओ तऽ पिता के कैलो बजै छ? पिता के नहि बाजू, अकेले देखै छ खेती में हमरा ढोरी ढीला भऽ रहल हन। आँय हाथ नहि बटबै छ, जहाँ करू से। बाबू हम पढ़ै लए चलि जाइ छियै तऽ हम केना हाथ बटैयै से कह तऽ। बात ओ नहि है, बाप माय के जे है धिया पुता कोनो काज साथ लागि कऽ कऽ देलक तऽ धर सही भऽ गेल, आ तू सब खाली बबुआनी कऽ रहले हन, टंडेली कऽ रहले हन। पढ़ै लए गेल छली बाबू, अखनिये पढ़ि गेल। ये ने सुनू ने, कहलियै कि से पढ़ै लए ने दिक्कत होइत रहै छै। की दिक्कत होइत? हाँ। कथी के दिक्कत? किताब हैबे हौ? आँय किताब के बात नहीं कर लिअ, मोबाइल के बात कर लिअ। की मोबाइल के बात? हाँ, मोबाइल कीन दैत हो ना। ए छौरी, लमर लमर नहीं बात बुझला की नहीं? बाबू तू नहीं बुझै छै। ये ना सुन ना कथी कहै छियै से, मोबाइले में आइ काल्हि पढ़ाई होइ छै बुझला। हाँ। कोनो चीज जेना नहीं आबै छै ना क्वेश्चन के आंसर, तऽ ओहिमे चट सिन भऽ जाइ है। चुप रह, हमरा सिखबै छै तू? आँय हमरा सिखबै छै गे? हाँ ठीके कहै छै बाबू, कीन दो तोरा ना। नहीं पता हो मोबाइल के बारे में, बुझली की नहीं? कथी नहीं पता है? मोबाइल भेल कान छना छौरी में बबाल, बुझली की नहीं बुझली? बाबू ओना नहीं, सब गोरे उ मोबाइल के सुन, अथी नहीं- सुन, रोज हम मोबाइल के बारे में खिस्सा सुनैत रहै छी हम अथी पर टीवी पर, बुझली की नहीं? मोबाइल भेल कान छड़ा छौरी भेल बबाल, मोबाइल भेल काल मर्दा मौगी भेल फिरार, मोबाइल भेल काल बुढ़िया बुढ़िया बुढ़ा बुढ़िया भेल फिरार, बुझला की नहीं? हर एक कहानी मोबाइले से चाचा। जुड़ल होइ छै, ताहि दुआरे मोबाइल के नाम नहीं ले। नहीं बिगड़ल चाचा। है। ए, चाचा, चाचा, चाचा। की ठीक छा? हाँ ठीक है, ठीक। उधर उधर कीन दो ना बाबू। देख जे कहै छियौ की भेलौ से? मोबाइल तोरा की नहि भेलौ? देबौ, तू तऽ किया नहि देबौ। कथी? देखी देखी, एकटा बात कह तऽ, तू पढ़ै छ कि नहीं पढ़ै छ? हाँ, तऽ पढ़ै छियै ना। कोनो क्वेश्चन जे तू पूछै छ मोबाइल में तऽ तुरंत आंसर दऽ दै छौ कि नहीं? ए हमरा तऽ हर कन ते हम दऽ दै छियै answer। देखलो बाबू, ए, देखा देखै मोबाइल तू की ज्यादा नहीं हमरा बेटी के बहकावे के कोशिश कर। अरे तो कोई मोबाइल हम दऽ दिए बेटी के, मोबाइल दऽ दिए। ओ खरीदहक ना, एहन एहन क्वेश्चन आब मोबाइल पर आबै लगलै, उ मोबाइले पर भेटै है कन, कोनो किताब में रहबे नहि करै है कन, ताहि दुआरे मोबाइल खरीदल रहता ना तऽ फटाक सन कतौ जवाब दऽ देतै। मोबाइल एते खराब छै कोनो चीज नहीं, मोबाइल में तरह तरह के कांड भऽ रहलै हन। कथी कथी होई? खोना छौरी भागि रहलै हन छौड़ा के संगे, खोना मौगी भागि रहलै मर्दबा के संगे, खोना बुढ़िया भागि रहलै बुढ़बा के संगे, खोना मोटका भागि रहलै मोटकी के संगे, खोना पतरका भागि रहलै पतरकी के संगे। बाबू ये में सुनो ना, तोर बेटी पर विश्वास नहीं है से कह तो। आय हो सब काका उहे बन जेते हो, आय सब उहे बन जेते। मोबाइल के लोक लऽ के लोक फोनो करे है, कोई कोई पढ़ाइयो करे है मोबाइल पर ऑनलाइन। आय चुप चुप, हमरा सिखबै छै रे, हमरा सिखबै छै तू? नहीं तऽ छाड़ा हमरा बात के दाबि दैया आ अपन बात के उगा दैया। नहीं की तू ना खरीदहक ना, कथी खरीदहक ना मोबाइल। मोबाइल नहीं भेटतौ, बुझला की नहीं? तो जा, हमहूँ कोनो काम मोबाइल नहीं नीक करबै। चीज नहीं है। नहीं कोनो काम करबै हमहूँ ना, जा। हाँ हाँ नहीं करिहे, जो ना नहीं करिहे। ला, अब ल ले, ल ले, पहिले कुर्बान ले। एकदम, एकटा मोबाइले कीन देले, कहलियै तऽ मोबाइल नहीं कीन देते। की देखते, की देखते? गई गई कथी? कहाँ जाइ छै तू? आय लेकिन मोबाइल नहीं कीन दै छै। अरे मोबाइल नहीं कीन देलको तोहर बाप तो एक नंबर का मक्खी चूसौ कन। आय केन गेलियै आय दिमाग गे बेटी के शौक लोग पूरा नहीं कऽ सकै गे, शौक नहीं पूरा कऽ सकै है। हम ककरा कहियै कह तऽ? बाबूए के कहबै ना। छोड़ ना, छोड़, बाप ने तोहर शौक पूरा कलको तऽ की हम छियो ना, हम तोहर शौक पूरा करबो सबटा। आय हाँ गे, तू कतऽ शौक पूरा करबी जे नहि से नहि बात छोड़ हटा। हे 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 हे, तोरा से हम प्यार करै छी आ तू छिड़िया के भागै छै आँय? प्यार करै छियै। तोरा के बुझा छौ तू प्यार के बदला में तू की मांगे छै मांग, तोरा हम तुरंत देबो, तुरंत चुटकी बजा के गई। हमरा बुझाइ छै जे ने एकरे से मोबाइल लिअ पड़तै। कहै छी प्यार करै छी कहि के, ये ना सुन ना, प्यार करै छी ना? हाँ, प्यार के बदला तू जान लेला, तू चाहबी तो हम जान दऽ देबो। हमरा से अहाँ प्यार करै छियै ना? हाँ। तऽ ठीक है, ये ना सुनू ना, कहू ना। हमरा 24 घंटा के अंदर में हाँ। हमरा मोबाइल लाइव के दू ना। बस। हाँ। एतबे टा छोटा सा बात ला तू नाराज छलही? आँय? गे तू चिंता क्या करे छै, इहो 24 घंटा के अंदर में हम तोरा हाथ में मोबाइल दऽ के रहबो। होतै तकर बाद हमरा से बात करब। बाय बाय। मिल जेतो, मिल जेतो मोबाइल। चावल के एहन सुंदर के धोलिए हन, आब एकरा जे छै सुखा दै छियै आ जाता में पीस लेबै आ तब बगिया बनेबै आ थोड़े जे छै से घरमे रखबै खाय लए आ थोड़े हम अपना मायके भेज देबै, हमर भौजाइ खैतै, माय खैतै आ हम अपना बहिनो गाँव भेज देबै, तब कहतै हँ ललमुनिया। चाची ये, चाची ये, चाची। की भेल? ये जुलुम हो गेल ये। कथी यौ? ये बकरी खुटे से छलै बसबिटी में। हाँ हाँ खुटे। बाप रे बाप, ओकरा तो कुत्ता काटे छलै। गे my गे my, हमरा बकरी के कुत्ता हो काटै छै। ये। गे my यौ बौआ, हे चाउर धोलिए हन आई बगिया बनबै ला, केने एतै रहू ने तऽ कुत्ता रहतै तऽ छू देतै। अच्छा जाओ। हम ये, आबै छियै ओते बा। अहाँ नहि फरमाउ, अहाँ बौआ, जाउ। हे जाम ने अंगना सब आबै छी। हाँ, जाउ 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 जाउ, हम एतै छी। अरे बाप रे बाप, केहन पॉलिटिक्स मारलिए आ भगा देलिए अंगना से। जानिए ताले देखे छी ओकरा घर में की सब राखल है कन। अगर मोबाइल हाथ लग गेलै तऽ हम अपना जानू के तऽ दैये देबै। अरे बा, ओ बड़का मोबाइल, अरे तोरी के नबका मोबाइल है ई तऽ। अरे तोरी के कुछ रहै, लेकिन लऽ के चुपचाप निकलि जाइ छी। कथी लए झूठे के एहि अंगना में रहब हैं, एहि अंगना में रहब तऽ हमरे नाम फँसि जायत। चलि जाइ छी। कहाँ कहाँ नहीं छौरी के खोजली आ ईंटा पर बैठ के आ सोच रहल हन गाय। खाना पीना तू क्या नहीं खाई छी का? नहीं खेबै। नहीं खेबही? नहीं। कथी ले? वही पहले तू ने। उसल फुसल छी। मैं कहल कौन जे खाना नहीं खेलकै हन। ठीके कहल को नहीं खेलिए, हम फेंक देलिए नचा के थारी। या तोरा की करना हो घर में? आय? हमरा कुछो नहीं करना है, हम साफ साफ कह देली हमरा मोबाइल चाही तो चाही, मोबाइल दबा तो दा, नहीं दबा तो जा। यानी तोरा जिद रहबे करतौ? हाँ। आय? हाँ। त हमरो जिद जे है भगतै नहीं। कान खोल के सुन ले, मोबाइल घर में नहीं एतौ त नहीं एतौ। तो जा नहीं तो से नहीं एतौ तो नहीं एतौ, जा। हाँ। हमर बाप मर गेले हमरा लग, जा। एहि खातिर तू रोज आ फूल आ कुछो कर, तोरा मोबाइल नहीं देबौ त नहीं देबौ। नहीं देबौ जा ना तो। तू जे हम मन नहीं से खेबै कर। तो नहीं खेबै। जे मन से कर तू। आ हम लेबै मोबाइल, लेबै लेबै लेबै। हाँ। तू देख ले केना नहीं दै छै। जे कहबी से कऽ देबै। हाँ। मन में केन गेलै कोन अथी ढुकि गेलै, बीमारी वायरस ढुकि गेलै, बिगड़ जाई कहाँ। मिलने अपना जानू ना की आबि गेलियो देखही। का देखू? ए ओनाहिते दऽ देबो तोरा, आँय ओनाहिते दऽ देबो गे। बाप पता हो तोरा दुआरे हम की से की नहि करै छियै गे। आय दिअ ना मोबाइल। ए पहिले I love you कह न, तकर बाद देबौ। आउ I love you, I love you दू ना। I love you two two. गला कनी मिलले, कनी गला मिलले ना। बाबू एतऽ से देखे बाप। की नीक हो ना? मोबाइल तऽ बड़ नीक छै। हाँ। लेकिन एकटा बात कह दे तू हमरा। कह ना। ई महंगा, ई तऽ महंगा मोबाइल बुझाइ छौ। ए कोनो महंगा नहीं कन, तू कभी ना। हाँ। तो तोरा लिए तो हम आगरा के ताजमहल आनि देबोगे। नहीं नहीं नहीं, अखनी मोबाइले काफी है। हे। लेकिन हमरा समझ में नहीं एलै तू एते महंगा मोबाइल केना के किनली? ए गे हम केना आनलियै, केना के की केलियै से तोरा मतलब हो वैसे? आँय? से तो नहीं है। गे तोरा आम खाय से मतलब राख, तू आम खाय से गुठली गिने से नहीं मतलब राख। होते होते। हाँ। Thank you so much. अरे बाप रे, गाल छुला तऽ जेना लागे अखन कोन मोम लगा देले हमरा गाल में। से चिट चिट करे हमर लगलो। हाथ कोनो मोम से कम छै से? अरे बाप। एने सुनू ने, हम जाइ छी अखनी की। कह न। कथी? कहलियौ तू कतऽ जाइ छै अखन आय? कतौ नहि, घर जाइ छै, बाबू देख लेते ने। बाबू के कहि दिए, कहि दिए कमर नाम से हमरे से शादी तोरा से करा दे। होते अखनी नहि कहबै बाबू के मोबाइल के नाम, नहि तऽ मोबाइल छीन लेते बाबू से, बुझलियै? कोनो चीज के शौक तोरा हेतौ हाँ। तऽ खाली हमरा कहिया, तोहर शौक पूरा करे ला तऽ हम की से की नहि कऽ देबै। होते होते। हाँ। छियै तऽ एक रत्ती के, लेकिन बड नीक छी। जाइ छी, बाय। बाय बाय। बाप रे, आइ हमर जानू कते खुश लागि रहल है कर। पूरा घर छानि मारलो, कतौ ने मोबाइल भेटैया हमरा, तऽ किछु नहि फुराय दैया। हम की करब से नहि जानि। कते लेहोरा मिनती केलिए तब हमर से 15,000 वाला मोबाइल देलकै। हाँ, से मोबाइल हमर के लऽ गेल से नहि जान। हम ओना के कहलिए छोड़ा के जे चाउर तू अगरैत रही है। हाँ, जाबे हम अयलो बकरी के देख कऽ ताबे एहि बीच में ई छौड़ा चलि गेलै हमरा अंगना से। हाँ, वही बीच में के लऽ गेलै मोबाइल से नहि जाय कि हमरा बुझाइ पड़े ओ छौड़े मोबाइल लऽ कऽ चलि गेलै। खैर, जे के भी हमर मोबाइल कोइ लेने होय, ओकरा हम अगर पकड़ा गेलै तऽ भक्सी झोका कऽ रहबै। जाइ छी हम थाना पर आ शिकायत दर्ज करबै ले, ओकरा कंप्लेन लिखा कऽ पूरा ओकरा छानबीन कऽ कऽ ओहि सारा धुआ के पकड़ि कऽ आइ हम जे ने से करा देबै। बाप रो, डाका पड़ि गेल, आइ छोड़ि नहि सकै छी। हम जाइ छियै थाना पर। देखै छियै छौरी खेलक खाना की नहि खेलक से नहि जानि। आँय, बच्चामे कनैत रहए तऽ दूध खरीद कऽ आनि दै छलियै आ सोट दही दूध पी लै छै, लेकिन मोबाइल, मोबाइल हरगिज नहि आनि देबै हम, हरगिज नहि। कते सुन्दर छै, कते नीक फोटो आबै छै। हाय। अरे तोरी पाइ, आइ आ छौरीके मोबाइल हम देलियै नहि तऽ ई मोबाइल एतऽ एलै कला कतऽ से? आइ हमरा बुझाइ है कोनो छाड़ा मर्दाबा से नहि लऽ आयल है मोबाइल। आइ कहीं वएह बात नहि भऽ जाय जे मोबाइलमे सुनने रहियै जे मोबाइलके कारण छौड़ा छौरी फिरार, मोबाइलके कारण मर्दा मौगी फिरार आ मोबाइलके कारण बुढ़वा बुढ़िया फिरार। हमरा घरमे एहन कांड नहि भऽ जाय, ताहि दुआरे एहिसँ पहिले मोबाइल ओकरासँ छीन लै छी हाथसँ हम। हँ, ए। हाँ बाबू। ओ मोबाइल कतऽ से एलो? ई आँय? ई ई ई ई ई कथी कह, ए, ई मोबाइल ना। हाँ? ई मोबाइल हमर साथी के है। साथी के? हाँ, ओकरा ना दऽ देबै एक क्षण में। गे ला इधर, कहल के खेल खेलै छी गंगा में या क्रिया खाइ छी दरभंगा में। ई मोबाइल कतऽ से एलो? ई ई ई मोबाइल ना, हाँ हाँ, हमर साथी के है। ला साथी बड़ा दे हम तोरा मोबाइल चलाबे ले। ओकरा दऽ देबै फेरो। ले ले ले। My, ओ ओ- ओकर मोबाइल दऽ देबै ना। ये मोबाइल खराब है। आइ काल्हि जे है तरह तरह के कांड मोबाइल के कारण भऽ रहलै है। मोबाइल, मोबाइल ले। कोनो कांड नहि होइ है बाबू, जाइ छी हम ओकर मोबाइल दऽ आबै छी। मोबाइल तोरा इधर, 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 इधर। हम जे दोसरा ओल तू धुरखुर बौआल घुरै छी ताहिसँ बढ़िआँ ने है कि भुसघार घरमे बैठ कऽ देखब गोलिया कऽ। बाबू, तू बूढ़ में कथी मोबाइल देखबा? तोरा सबके खातिर नहीं हौ, हमर उम्र एक्सपायर कऽ गेल, हम देखबो करबै तऽ कोनो दिक्कत नहीं होतै, लेकिन तोरा सबके दिक्कत भऽ जेतौ। बैठ बैठ घरमे, मोबाइल चलबै है मोबाइल। आँय, ई कतऽ से ने कतऽ से ई मोबाइल लऽ कऽ चलि आयल। आँय? बुढ़वा बूढ़ में मोबाइल देखते छीन के लोग चल गेल, आब हम ओकरा कथी कहिए? एनो कहीं बाप रहले मर जेते ने होते ठानी वाला बुढ़वा। सर। हाँ, बोलो। कोन कोन गली में अहाँ घुसै छियै यौ? अरे, तुमको मालूम नहीं है, इसी गली से ये देखो ट्रैकिंग दे रहा है। यौ सर। बोलो, क्या है? अहाँके मोबाइल कहलहुँ खोजै लए कि कोनो मूसा छै जे गली गली में घुस घुस के खोजै ओ छी? सेटअप, जब से तुम हमको परेशान करती है, तुमको देखती नहीं है इसमें कि इसमें आवाज आ रहा है। हाँ, इसीलिए ट्रैकिंग से हम मोबाइल को खोजेगा। तुमको मालूम है कोई चोर मोबाइल यहाँ पर रख के जाएगा? हाँ, वो मोबाइल साथ में ही रखा हुआ है। देखो, टॉकिंग नंबर 2, इधर ही से आवाज आ रहा है। देखो देखो, आवाज आ रहा है, आवाज आ रहा है, लाल बत्ती जल रहा है, लाल बत्ती जल रहा है। इधर ही, इधर ही। कखन से अहाँ गली कुची फॉलो मी। हाँ? टॉकिंग नंबर 4। अरे इधर ही है, आगे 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 आगे, जल्दी फॉलो। मार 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 मार, छोड़ नहीं, छोड़ नहीं, दुर्योधन के छोड़ नहीं, ठीक आदमी नहीं है ई। हाँ हाँ हाँ, अर्जुन बुझाए तीर छोड़ रहे, छोड़ रहे। मार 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 ना, ये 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 इधर ही से आ रहा हाँ है। इधर। आ मार देते, तीर तान रहे, तीर तान रहे। हाँ चोटा, ये देखो, यही मोबाइल है। हाँ यो, ये है हमर मोबाइल छियै यो। हां हां, एक बार ऐ, शरम उठाओ। नहि होइ छनि हिनका? उठाओ। हमर मोबाइल घर से चोरा उठाओ। आयल हन। इधर ले। क्या बात है? क्या क्या बात बात है, है, आप लोग इस का है? उम्र में मोबाइल चोरी करते हो? हाय हाय, हाँ, मोबाइल किया चोरी कर भैया? झूठ के लबाए छियै। एक राति हमे गेलहुँ बकरी के बाड़ी में खुटसने रहू देखै ले, आ उतनी देर में हमर मोबाइल चोरा के लायल। शौक छै तऽ नहि कहथिन बेटा के मोबाइल खरीद देतन? हाय, बताओ तो। हम तो यहाँ के घरो नहीं देखने छी, तो फिर अहाँ के मोबाइल इसका मोबाइल तुम्हारे पास कैसे आया? हाँ? अरे हम शौक से देखै छै। ई तो मैं अपना बेटी के हाथ से लिया था। ओ, इसका मतलब तुम दोनों बाप बेटी मिलकर चोरी करते हो। है, सर ई कोन बात, की ई मुंह कोन बात? देखै छै? गिरगिट ने रंग बदलैया बाड़ी चलो से हिनका तुम दोनों बारिश कऽ बाप दियौ। बेटी का हम हवालत को हवा खिलवाते हैं। देखिए, मैं आपके मोबाइल को नहीं चुराया, मैं अपने बेटी के हाथ से लिया था। हम तऽ इएह कहबनि जे अगर हिनका हिम्मत रहे तऽ जमीन बेच कऽ नहि बेटा पाइ दै छै, जमीन बेच कऽ दै छै। कथी लए कहै छै हमरे? ए, इधर आओ। हैं? तुम ही हो इसका बेटी। तुम मोबाइल चोरी करती है? इधर आओ। जमाई गए। मोबाइल चोरी करती है? नहीं, मोबाइल चोरी नहीं केली हम। तो इनका मोबाइल तुम्हारे हाँ, पास सर। बाप के पास कैसे आया? आँय? बड़का मोबाइल कैसे आया? ई 15,000 के मोबाइल आ तब जे छै से चोराल कर बुढ़बा मुनसा लाज शरम नहि करते। नहीं, नहीं। कहाँ से लेली मोबाइल कही ना? हमर बाबू नहीं चोरेल के मोबाइल। मार सफाई खिया कैसे गेलै नहीं करो, हमरा। चलो थाने में, तुम दोनों बाप बेटी को हम वहीं पर सुनू देखते ना, हैं। हमहूँ नहीं चोरेलिए ना हमर बाबू चोरेल के ई मोबाइल ना, हमरा एगो छौड़ा देलकै। सेट अप, झूठ बोलती है। हाँ, कोन छड़ा देलकै गे? आय देलकै उ छौड़ा। ओकर नाम पर, ओकर नाम पर थरवा के हम तोरी के, एतऽ तऽ पुलिस सब पहुँचल है कन। हाँ, अगर जे ई छौड़ी हमर नाम फंसा देत तऽ हमरो पुलिस पकड़ के मारत। बाप रे बाप, लाज ओहिसँ शरम बढ़िआँ नहि तऽ से करती। निकलि जाइ छै। गिरगिट नहि तऽ ये रंग ओकर बदलि नाम रहल बता छै। तुम कोन दोनों छड़ा बाप देलकै? बेटी पे एफ I R दर्ज होगा। ये ना, सुनू ना, गलती भऽ गेलै, लऽ जाउ ना अहाँ अपन। सर गलती हो गया। गलती नहि, अहाँ की देखै छी मुँह? जल्दी एकरा बाप के पकड़ू आ जल्दी लऽ ए, जाउ। चलो दोनों बाप बेटी थाने में। हमर बाप आ नहि एहन के हमरा जाउ। ए, छौड़ा देलकै। चलो। जिंदगी भर जे छै से जेल के चलो। चक्की पिसाउ। चलो, वो तो अभी हम फेंक देंगे हम। अरे हम पूरा तरीका नहीं, से हम। हमर बाबू नहीं चोरी केलकै। दरगोजा जी तो मैं तुम आपका चोरी मोबाइल करी चोरा है? लिया। नहीं, हमहूँ नहीं चोरी करली, उ छोड़ा देलकै हमरा। बंठू छोरा? हाँ। रुकू रुकू दरोगा साहब, रुकू। हमरा जे छै से उ बंठू छोरा आयल रहे हमरा अंगना आ कहलकै कि ये चाची, अहाँके बकरी के कुत्ता काटि लेलक। तऽ हम कहलियै, यो बौआ, हम बकरी के देख आबै छी केना। हमरा चाउर पसारने रहे अंगना में, कहलियै केन देखम। हाँ यो बौआ, हमरा लगैया वएह टटीबा हमर मोबाइल चोरा कऽ आनि कऽ एकरा दऽ देलकै। क्या नाम है भाई लड़की का? क्या नाम है लड़की का, वो लड़के का? चूना लाल छै। हाँ हाँ हाँ, ये चाची। बुझियौ छै तऽ ने चूना लाल। बाप रे रे साधुआ रे, केना आगि ये लगतौ, तो- बड़ खसतौ रे। ये चलू तो दरोगा साहब। ये तो नाम सुना हुआ लगता है। अब जाओ। अरे हाँ हाँ, ये तो एक नंबर का चोर है। तो की देखै छियै? ओकरा पकड़ि कऽ एहन के अरेस्ट करू, चलू। मगर एक मिनट रुक जाइए, सुनिए, दोनों बाप बेटी का मैं कह देता हूँ कि चोरी का सामान क्यों खरीदे आपने? आप दोनों भाई भी एफ दर्ज होगा। नहीं। अरे हम किया खरीदबै? आय आपको मालूम है कि चोरी का सामान खरीदना कानूनन अपराध है? उ तऽ हमर बचिया कहाँ दूध लेलकै नहि, आ जे उएह छोड़ा देन छल तोरा। हाँ। तऽ आइंदा किया हम ओकर छोड़ मोबाइल दिए। की लेलही चोरबा के गे? हमरा नहीं था चल। हमरा नैहरा में भेल रहे एना ही, चोरी के माल खरीद, जकर जे मोबाइल चोरी भेलै ओकरा नहि पकड़ैले जे कोइ देलकै चोरा कऽ, आ जे रखने रहे चोरी के माल तकरा बे अखन तक जेल में हाँ फुलै तो छै। कानून अपराध है, जो चोरी का सामान खरीदेगा या मोबाइल हो, कोई चीज हो या गाड़ी हो, वो सख्त से सख्त उसको सजा मिलेगा। दरगोजा जी जाओ ना, जाओ। आब गलती नहीं होतै अब दोबारा। हम हम अपना पहली बेटी बार था के इसलिए हम छोड़ दे रहे हैं, अगली बार से नहीं होना चाहिए चल चलू गलती। की जे चलू चलू। चलो, लड़का को पकड़ते हैं, चलो। बाप रे, या बाल बाल बच गेला, नहीं तऽ आइ धरा जैता तऽ हवा लात में हवा खाइत रहिता। इएह काज करै छै कि दोसरा के मोबाइल चोरी के माल जाय तू खरीद लेलही आ आब चार्ज कऽ कीन लेलही। देबै ना? आँय, आब मोबाइल कीन देबै कि नहि? चल, एकदम नहि खरीदबौ मोबाइल, एकदम नहि खरीदबौ। जा, हमहूँ नहि पढ़बै आब, जा। जा, कुछो नहि करिहे, लेकिन मोबाइल नहि देबौ। देखलियै सब्सक्राइबर बाबू, मोबाइल के जते ठीको है ओते खराबो चीज है। आँय, लेकिन एकटा बात अहाँ सबके कहै छी कि मोबाइल जे है कोनो आदमी अगर बेच रहल हन तऽ ओ मोबाइल कखनो नहि ली। चोरीके माल भऽ सकै है, कतौसँ चोरा कऽ लायल होतै आ सस्तामे दऽ दैए, पर से लऽ लै छी, उएह आदमी धरा जाइ है। देखलियै हम अखनी बाल बाल बचि गेलियै। ताहि दुआरे एहन काज अपने सब नहि करब आ चोरी तऽ बुझियौ करबे नहि करब। चोरी केनाइ महापाप छै।